गदैया कोन दुनिया भऽ गेलै गे कह तऽ आँय एहन दुनिया हम नहि देखने छलियै जे कथी भेलौ आ का कथी भेलै तऽ कथी भन भनाइ छलै गे भाग दोसरा बात है तो नहीं बुझबी जे कहबे तब ने बुझबै कोइ कोनो बात बुझि जाइ है नहीं गे गे भाग तोरा सबके पेट में बात नहीं पहुँचे छौ हम नहीं कहब गदैया गे आँखि बैठे तू कह न हम पेटमे रखबौ की कहियो आ कही तऽ हम तोरा तू कहै छी पेटमे नहि रखबै हाँ। आ फलाँ के कथी कहै छै सिंहपुर वालीके सिंहपुर वालीके जे बेटी रहै भागि गेल आँय हाँ। तऽ से हम तोरा कहलियौ नहि कहलियौ तऽ गे तहिना भाग, हम बात नहि सब छोड़ ना गे आब उ बात छोड़ हम जे कहियो हम जे भनभनाइ छी हम जे कहले कैला भनभनाइ छै हाँ। से दोसरे बात है उ कह वाला बात नहीं है बात जे कथी कह न गे ना छोड़ तो बुझ के कथी कर दीजिए जे तैयो मनमे लागल रहै ने कतऽ कथी भेलै टोलाके सब बात बुझैत रहै छै आब मनमे कहियौ। राख ने, हँ कह ने कहियो हाँ। केकरो कहबही तऽ नहि जे हम कैला कहबै हमरे शपथ जे केकरो कहियो हँ गे तोरे शपथ नहि कहब केकरो नहि कहबी आय हँ आँखि बैठे माय मरे नहि कहब होतै तऽ हम तोरा कहि दै हँ छी कथी भेलै या या दैया उ जे है के और नहीं छोड़ हटा उ बात के छोड़ छोड़ जे कह न अपन कह न काम हम कर। चिन्है छियै हरैया के नहीं हमरा डर लगे कि जे कैला डर लगे नहि, कहाँ कोइ है गदया गदया आगे आइए ठाम रे बाप रे बाप तोरा कहि देबू फेर फेर तो दोसर के कहि देबी ये अंडा छीते रहै छै बच्चा गवा। उड़िया जाइ छै बस। से तऽ बुझलियै आ तोरा हमरा पर विश्वास नहि है आ फेर हमरा तो नाम वही सुनि कहले कि ना जे कथी कथी फेकना छड़ा के फेकना छड़ा जे हो गेल रहै तऽ कर्रा पकड़ि लेलकै तऽ ओहि लए बाबा बिरिया तऽ धामी लगमे लऽ गेलै हम कतहु कहलियै नहि कहलियै ककरो नहि कहने छी हाँ। तऽ ओही ओही बात के हमरा डर होइया गे हमरा तऽ ओही बात के डर होइया जे कहीं केओ बुझि नहि लै आ बुझ अहाँ बुझल के आ कहतै फलनी कहलकै या हाँ फलनी कहि देलकै या तऽ हमरा तऽ गारि से बीछ ले जे एको गो गारि नहि पड़तौ ओकरा डर केला करै छै कथी भेलै के कतऽ छोड़ ओहि बात के जे हरैया घरमे की भेलै या भेलै कथी के ओकर नहि है ओकर पुतोह नहि है हाँ छोटका छाड़ा के तऽ बियाह भेलै हाँ हाँ गे ओकर पुतोह तऽ चिचरे है गे आ ओकरा कान पेट में बौआ है गे दाई गे माय गे ई तऽ गे। कलयुग है गे गे एहन दुनिया नहि देखने छलियै गे जे दाई। भाग आइ काल्हि लोक नरक में वास करै है तऽ- बुझले आ पेट में बात आ सरबे केकरो नहि कहियो हो नहि कहबै गे, कैला कहबै हाँ, तऽ से कहै तऽ केहन जुग भऽ गेलै गे। भेबे कहले कि गे दैया गे कते पछा रहती लोग गे दैया आ केकरो कहियो जे कैला कहबै से। हाँ हाँ? कोनो हमरा इज्जत धर्म नहि है इज्जत धर्म- नाम आउट भऽ जायत तऽ गोटा गोटी के केस नोचि लेत हाँ गारि से तऽ बीछ लेतो बीछ लै है तोरा करतो से करतो आ कहते इहे कहने है हमरे दिया हाँ। तऽ हम कतौ के नहि गे हम ओहन नहि से छी तऽ हम जाइ छी आ होतै जो तऽ देखो, हे तऽ केकरो कहियो है नहि जे कैला कहबै हम जइयो तऽ हाँ जो ने तऽ ले हम जाइ छी जो क्या दैया गे आइयो दैया। बौआ हैं? कहलियै कथी कहै छलै उ या नहि कथू ओहिना पाद भुसुका बात कहै छलै आइयो या कहू न हम सुनलियै कनी मनी सुनि कहू लेलियै न हाँ कहू न कथी नहि छलै गे बात गे हमरा डर होइया गे कहू न हमरा से कथी डर हम तऽ अहाँके पड़ोसिया छी अपन आदमी छी यौ तऽ तू केकरो नहि कहिया के दैया के हे अहाँके हमरे शपथ हो ये अहाँके शपथ हो हम ककरो नहि कहब कहू न ककरो तऽ नहि कहबही गे दैया कहबै ने तऽ अहाँके मुँहमे कोइ फुटि जायत तऽ गे दैया गे गे हमरा डर होइया कहलकै केकरो नहि कहला गे दैया हमरा कहू अहाँ हाँ। हम ककरो नहि कहबै हम ककरो नहि कहबै तऽ ओकरा पता केना चलतै कि अहाँ हमरा कहने छियै पेटे में रखिए हे महिला जाति के पेट में बहुते बात अर्घा के रख पड़े है नहीं से तऽ घर में तऽ केना बास होता से तऽ है ओना हम ताला बुझलियै? लगा के रखबै कह न कह न। रखबे ना हाँ। जो हरैया न हो ई हरे ई हाँ हाँ ओकर जे बेटा छलैया हाँ। आ ओकरा नये नये बियाह केलकै हाँ वा नहीं नहीं बियाह गे बियाह के केना कहिए गे तऽ जे भैया। बड़का भारी समस्या हो ओते भारी है हाँ। कोई ना कोई ना गे मागे में आरो हमरा तो जाने के लागे जे उहे बात कहलियो ओकर जे लवकनिया है ना हाँ हाँ परसू खुना आयल है आ एकरे पेट में बच्चा है क्या हाँ, माय गे एते बड़का पेट लऽ कऽ चलै है गा समाज के गे, हौ गे या देखतो तो कथी कहतो दुनिया और गे तो एकरा ओकरा लाजो नहीं होय बियाह ते बच्चा जन्माब चप चले गे, चुप तो ना गे लोक बुझतौ सुन ना कतौ ने बजी हे नहि तऽ हमरा मंगनी में कहते जे लडुआ केहन है उचरीन कहि तू दे हमरा नहीं चिन्है छै हम ककरो कहै छी तू कोनो बात कहै छी तऽ हम ककरो कहै छी आँय अहाँके वो वाला बात कहि देली सब किया कि नहि कहली गे एकोटा बात नहीं कहने छै बा हाँ नहि कहिया हम जाइ छी हम कहबो जो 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 हाँ, वो नहि तऽ ठीक कहबो। है हे नहि कहिया ही गे नहीं कहबो केला या नहि कहबो तऽ गे। हमरा पुतोरो झोंट नोचि लेतौ आ हमरो नहि एको गोट झोंट रहऽ दिअ ओहने काम करबै बा हाँ। नहीं कहबै जाइ छी आ केना भऽ गेलै गे से तो कहली गे दैया ओहि दिन बियाह भेल ओहि दिन बच्चा होते कथी कथी समाज सब यौ ओकरा देख के सब गोरा बिगड़ छै। जकर टेटर है से सम्हारतै। सेहो बात है। ये दैया चट्टे बियाह भेलै, चट्टे बच्चा, केहन केहन दिन चले हे भगवान। आइए कनिया के दैया, के दैया, अहाँ तऽ धान सुखाइयो लेलियै, की कहियै, हमर तऽ जगहे नहि है। जेना कुटा के एलै तेहने बोरा में कोचाइल है। जल्दी कर लेन तो अच्छा है। अब की कहूँ, जब कभी रौद उगे ही नहीं उगे। से तो हमरा तऽ जगहे नहीं है, इतने टा घर है, कतऽ सुखेबै। आइ कनिया एगो बात सुनलियै? कथी? गे दैया, गाँव घर में कथी कथी होय अपना आरके टोल समाज में, की कहियै, जुगे उनटि गेल। कथी भेलै से? नहीं पूछू, छोड़ू, अहाँ अपन काम करू। ओ तऽ हम कर लेने छियै, यहाँ कहू न। बा, हमरा तऽ सोचो कि केना दुन बुझाइ ओहनो होइ है। कहू न, अहाँ आधा बात में लटक कहली गेली। ना, आइ काल्हि कलजुग चलि आयल है, कलजुग। ओ तऽ हमरो था छै कि कथी भेलै अपन गाँव में, टोला पड़ोसा में कथी भेलै से कहू न। ये जाउ, अहाँके कहबै तऽ अहाँ ककरो कहि नहि देब फेन। हम नहीं ककरो कहब। शपथ, अहाँके हमर शपथ, अहाँ ककरो नहि कहबै। हाँ, अहाँके, अहाँ हमरा, अहाँके शपथ, हम ककरो नहीं कहब। कहली कथी? कथी? जाउ बा, अहाँ अपन काम करू, छोड़ू। कहू ना। के दैया, आ भरि दिन हमरा वही पर जी लटकल रहते, कहि दियौ ना। तऽ लटकालू के लागे हमरा कहल नहीं चाही ई बात सब। हाँ, कहि दू ना। कहि दू? कहि दू। अहाँके हमर शपथ, क्रिया। हाँ, कहि देली, हाँ। नहि कहब ककरो। नहीं, हम ककरो कहब। धरिया है ना, धरिया? हाँ, धरिया। हाँ, बुढ़बा। हाँ। ओकर बेटा के ओहि दिन जे बियाह भेल छलै, अखन के दिन पहिले नहि बियाह भेल छलै हाँ छोड़ा तऽ के? हाले खाल में तऽ बियाह भेलै। हाँ, तऽ ओकर जे कनिया छलै, कमे टा के, कमे उम्र के। हाँ। कहते है कि दैया, ओकर तऽ बच्चा है पेट में। वाह, अते जल्दी? के दैया, की कहिए, एते जल्दी देखली, एते बड़का पेट भऽ गेलै। के दैया, बाप रे। कहै छी ने कनिया, कलजुग चलि आयल है। बच्चे में बियाह भेलै। हाँ। बच्चे के बच्चे पेट। 13 ही साल के है। आयो, जे अपने बच्चा है उ बच्चा के कथी मारते आ कथी करते की जाना गेलियै। आई कनिया, हम कहि देली, अहाँके हमरे शपथ, तऽ ककरो हम नहि कहब। कहली ना, हम खा लेल छी अहाँके क्रिया। के देख, के देख, केहन कलजुग चलि आयल है। ये दैया, ये कनिया जोरे कथी बतियाइ छियै? क्या माय गे, नहीं कुछो कुछो बतियाइ छली, कथी तऽ। ये हमरो कहू न। बैठ न तऽ। हैं? तो आ कनिया लग केना बैठू गे? भाग। तऽ भाग। काते में बैठू न तऽ, तऽ बैठू न तऽ तो। है, चला घुसक न रे। घुसक दे बेटा के, तू केना करके लात लऽ के मारै छियौ? झाड़ि दै छियै। या माय गे, हमर छोट सन बेटा के बुखार लागल है, नहीं करनो ना। गे, झाड़ि दै छियै। बौआ रे, बाप कतऽ गेलौ? बौआ, कथी से बतियाइ छला? बा, हम नहीं कहबै, हम कहले नहीं जाए हमरा उस बात सब, तऽ कथी कहू? भेलै या कथी से? गे दे, गे दे, तोरा नहीं बुझल है, गाँव पर सब केना केना होय है अभी। कथी? हे बा, हम नहीं। गे दैया, गे कहबे नहि तऽ बुझबे केना गे? मारे, तू तू तऽ बात करै छै कम आ मारै छै बेसी। मारै छियौ कि तोरा मन पारै छियौ? गे दैया, गे दैया, कथी कहियो हम तोरा? तोरा नहीं बुझल उ धरिया के बारे में? गे दैया, गे तहूँ बुझि गेलही? गे माय, गे माय, नहीं बुझबै आय? कोनो हे छपे वाला बात है आय? भगवान, ताहि दुआरे कहै छै गे, गे मौगी के पेट में बात नहि पचै छै। गे दैया, तो गे सुनतै तऽ हमरे होलिया देतै। कथी गे कहते है? जे सब गोरा एहिठाम छी बैठल। गे आ ना। गे दैया, ई चलि एलै। बैठ ने, बैठ ने एतऽ। ई तऽ गे करै कतऽ छलै। गे कहने रहियो तोरा। गे देखिए, कते चिकन बच्चा है गे। तोरा कहने रहियो जे केकरो नहि कहियै। गे सबके बुझल है हमर। गे हम कहाँ कहलिए केकरो? नहि कहलियै तऽ सबके बुझल है। तऽ ई बात सब छपित रहैए, कोई मरि जाइ है से से तऽ कोई कहलियै। छपित नहि रहै है। छपित रहै। आ तऽ उ जे सुनतै तऽ हमरा की कहत से कहत? जे की कहतै जे जे गाय सही से तऽ बात। हमरा बीछ लेत गे, हमरा तऽ बेजैत बेजैत अहाँ कर। कहब कि हमरा, हम नहीं कहली, की जान गेलै? जे एहन बात सबसँ छुपै है। बड़का डर के है ये कनिया के ससुर जे है पिंगला। हाँ। गे उहे है ई कथा करबै ने। गे दैया, जे बुढ़वा के मती रहे घुमि गेल। हम पता लगेलियै, हम कहलियै के करलकै, तऽ कहलकै ओकरे नाम, तऽ चुप रहली। गे लखने बजबै तऽ ई बुढ़वा बड़ हुरका है, मार बाजऽ लगै है, चारि गो काम धंधा करबैत रहै है, आ ओहिमे कुछो से कुछो भऽ गेल। बड़ कनिया, बड़ी कथी के बैसार लगल छै तऽ? अहिना छलियै बैठल हम या। ए, ए बुढ़वा, एम्हर आबऽ तऽ। गे दैया गे। की हौ? गे तोरा नहि छौ बुझल? कथी? एते करी तऽ तोरा बुझलो नहि रहै छौ। ए तऽ मर्दे, कहबऽ तब ने की कथी बुझल छ सोझे। जेकरा जे बियाह करा देल हो। 13 बरिस में आय ये बेटा, लड़का 14 हाँ। बरस के आय आ लड़की 13 बरिस के आखनी जो ओकरा पेट में ए त जकरा जखने तैयारी होते अपन घर ओकरा छले घर में खा गई बच्चे में जब बच्चा केना जन्म होते आय ए बुढ़वा तोहर मत रहो खराब भऽ गेल त नहीं टा बात लग तोरा सब एतबे रही जो ए, त ये हमे कथा नहीं टा बात है you आय काका नहीं टा नहीं टा बात बात है एक तऽ बाल बियाह करा देल 13 बरिस में आ ओहि पर से ओकरा बच्चा भऽ गेलै, ओकरा जिंदगी के बारे में सोचै छौ? अरे 13 बरिस आ बाल विवाह ओकरा घर में काज छले जरूरी छले त तू जाके भात पका के काज छलै तऽ ई काज सिखा देल ह जे ओके काज से जरूरी ओकर स्वस्थ भऽ गेल आय। ठेका सबके तू ही लेने छ। हमरा नजर में स्वस्थ आय कथी सब तो हम बाजि दै छी गे जे भाग तोरो ढंग क्या माँ, ये स्वास्थ्य से जरूरी ओकर काज भऽ गेलै आय। हां तेना कहना फैल छै काज त काज त जरूरी छले तै दुआरे ने केलकै। त तोरा का छलो कि ओकरा का छले? ओकरा का त तोरा कोन मतलब छलो? हौ मर्दे त ओकरा कराई के छले कहल के तोरे हम खोज के कह देलियै। अब भाग बुढ़वा पदन धान का ए, दे दी। कोने में पड़े छै रे। गे ई बुढ़वा जे हौ दोसर ना काम नहि भेटै हब, हाँ। ओहने बाल विवाह करबै छी। जे कतबो कहबी तऽ ई बुढ़ौरा के नहि अरे जेतौ चाल। कनिया एना है कि अब हित प्रेम छले आप कहल के जाके देख द त हम ही जाके देख के कह देलियै त तोरा खराब छै नहीं, की? तोरा दोसर खाली के धिये देखू पुता ना। सुझाइ छौ, एक त अपनो पुतहु अपनो धिये देखू पुता ना, यार। देखू ना। आँय? तो एकरा एकरा बगल धिया- एको रति लाज शरम नहीं होई हो ता- गई गई मर्दबा है कि कथी है ए, चौरा, ए, कह दे हमरा एना नहि कर। ककरो धिया पुता जवान भेलो केकरो भेलो तऽ एकरे टेंशन जब भाग मर्दाबा रहती त रहबे नहीं करी है बुढ़वा। ए त ए, तोरा ओकरा ककरो से घर में बुद्धि होइ बोझबा छौ तऽ नहि होता। तोरा से बुद्धि कहाँ छै? ओकरा के बियाह शादी केला एकोटा एगो दैया, केना कर? समय आते त अपने लोग कर समय लेतै। है हां तै दुआरे छा मोगिया हाल छा एकदम पहलवान सब मौगिया हला। ए छा त मोगिया हा आ पहलवान सना घर वाली कह लै छी आ गामे गामे टोले टोले लोग के फटका करने फिरै छै। है बच्चा सब है लड़वा हमरा से कहि फेर कहि छौ देखियौ अलगे रह ए फेर अलगे तो मौगियाबा कहै अलगे रह रे हम कहै छौ अलगे रह बस। मौगियाबा कथी के हा तो सब अलगे रह आयो लड़वा हमरा से हे जा लेर के देखाबो मोगी मेहर देखा एकदम छिचा राखि लेने छा करबो तो उठा नहीं जाबो लड़वा तो बस, हमरा बस, आँय लेर के बस, देखाबो जा है लड़वा तो हमरा ए, है जा तो सब सुने एक बार बात सुने जा है जाओ कता जा जा है ई आदत छोड़बा कि नहीं छोड़बा अपन काम गे कर। सुन ना गे एकरा नहीं हो चाल छिछा चला वाला चल ये अपने कतौ लात जूता खते त पवित्र भ के अरे मारते मारते सुने कि हमरा ले बाल विवाह करबै छ रे, रे, सरकार के के कोई उहे देते लाठी त देखाबै छौ आँय है बड़ हिम्मत हो तोरा लड़वा आ जो तोरा सब से हमरे ए, लड़वा हमरा से। तोरा सब से भाग छोड़ दही भागे त। हट जो निकाल जो तोरा घर कथी कराते है ले जो हैं? जो न कर्म करे न कुकर्म वाला बाप मार बोल भागे ए अखन ऐसे दबा हे कनिया हमहूँ जाइ छियै हे। जाउ जाउ। ओना अहाँ ठीक नहि करै छी। हट जा घर के जा तोरा रह जा तखन तखन बात काहे बने रही छा हैं चल, चल। काम करबे से अपन करा बन